भात खेबा कने खेला दादा तऽ छेबे करियो ले तऽ खाइ छी केना कऽ निर्लज छी रे बापो तेहने छौ तोहूँ तेहने छी कहियो ने कोना गेलै धिया पुता चल गेलियै भात दाल के कोनियो कोनो चलि गेलै खो बाबू खो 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 नाना आयल छै बौआ के नाना आयल छै लिअ समझी कने मुँह केना सेब तोरा कहै छै तोरा के रे अभी तऽ फसलियो रे बात बुझह ने जे जहाँ से लैया नाना नहि आबै हरानो कर छौ ई खाइत कला खिबै छी तरक रे तरक खिबै छी ला ये हरान कर दो खो तू अपना ई अपना चीज सब जे है तो राइतो में राखिए कनी हमरा ला बच्चा गला सुन कनी नुका हाँ खइयो कने ए, चिकन फेट गोंगी कमे रहे तक नहीं रहल तरकारिये फरकारिये देतिये खाय ला तऽ कहने रहो गोंगी हमे खेबै कहाँ तऽ कहने नहीं खेबै हम तरकारी के खेतै यहाँ खेतिये तरकारी नहीं ओ नीक दुबारा कहै छ कि भेजा दुबारा दुनिया के भोज भंग तरकारी और झोरी बड़ी की सब बुढ़वा राखना छै ओरिया के रह ना अगला खा नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। गे बेटा जना हम कते नीक लागल आँखि नहि पोछबी। अच्छा बुढ़वा एलै छुछे आयल छी कुछो नहि ने। केना ने झोरा में की लागल तोरा देखलियै नहि हम। छोड़ा ले गंजी पेंट नहि लागल है। हम नहि देखलियै हन कुछो देखलहुँ बाबू। बुढ़वा रहै कतऽ ये? वएह पुछलियै नहि अखनी पूछऽ पड़तै कतऽ रहतै। ई 15-20 दिन से ई गेलै कोदारि लए कऽ घुरि कऽ आइ गेलै मुँह देखबै लए रहै कतऽ। वएह केना गेलै बुढ़वा के एते काम रहल जो कोदारि बारी कर भरि गेल। आबिते आबिते घोंघिए दए देलियै। यौ घोंघी कहू तऽ हमरा नहि जेतै अखनी। नहि जेतै? अखनी केना के जेतै ओ? कते दिन बजेलै बाप लग कोना कोन दादा लग जा दादा लग कहाँ ना लगलै यौ? दादा लग जा जाबियो दादा लग ओ नहि रहतै दादा लग जेतै। खाइ छै बुढ़वा तऽ। आ खिया देतै और खेतै बस और खेबी रे। लाबा ने हमरा घर में की कनबै छ? देख आबै छी रुकू तऽ बैसू। सनेस ने बारी लागलकै बुढ़वा के धैले थारी घोंघी भात दए देलकै दए के बुढ़वा के खा के पैराल गेल लेलकै। बाप रे हेते हेते पोहत छोड़ा पकड़ि दादा के कते चिन्ह लगलै हमरा। ए मिला लेलकै देह में ओ। आब छोड़ा कनी देखै मे नीक लगलै तऽ कहै छै छोड़ा के ऐसन कोरा के लेबै तऽ छोड़ा तऽ रहबे ने करै। से नहि छै भने वाला देह में मिले फेर दोसरो तेसरो हेतै कि एकेटा धए धए पाट गेल। तोरा कते अहाँके कते स्वर स्वर चाही। अरे बाप रे असगरे हमर हम भेलियै असगरे आ बेटो एकेटा नहि राखबै 5टा बेटा। बैठ जा 5टा बेटा एकटा बेटा सम्हरबे नहि करैया 5टा। अखनी दूध वाली दूध छोड़ा देने जाउ ने दूध लाबि दियौ ने हॉर्लिक्स से उठि गेलै बच्चा के। बाप छै अखनी जिंदा एहन एहन 5टा धिया पुता हमरा बाप के पेट पर कूदैत रहतै कोनो फरक नहि पड़तै। अखनिये छै मौका। कुछो हो न हो बच्चा खाली अथी दर्जन के दर्जन पुराना। धिया पुता में कमी नहि ओ कोई जरूरत नहि छै हमरा नहि छै चाहिए आब धिया पुता एकटा बौआ रहतै बस भए गेलै। बस भए गेलै। हँ से हमहूँ देखै छियै ने बस केना के भए गेलै। जाओ बेसी नहि बुझ नहि 5टा कमती मे नहि 5टा अथी छियै। दिमाग खराब। बुढ़वा के बौआ के अखनी नानो ने छै ओतौ रहतै कनि एतना गाय छै गाभिन ओहिठिना बियै वाला छलै बाबू बियै हमरा लगे नहि गेल से लगे आ ले लियै तऽ चलि जेबै बाबू से। एको दे कहबे ने केलकै आ जा दै लए धिया अखनी खाइ दियै छै एते तऽ चलि जेबै। हे नहि आते रहब अपन तऽ नहि कह हम असगर नहि रहबै ओ पकटिया बात करै रहल नहि हैत सब दिन खैह आ पबनी मे लऽ लिअ हमरा असगर एक दिन नहि हैत रहल तो मे ओ छोड़ा भे गए। छौड़ा भे गेल तोरा खेला सिखबै छियै। हाँ जाय के छै तऽ अपने चलि जा छोड़ा के थाप रहऽ दे। तऽ छोड़ा के राखि लाब तऽ छोड़ा रहैये वाला छै ने बुढ़वा लए रहियो ओ रहि जेतै दादा लग आब आब नहि जेबै आब हम जेबै तऽ से मरियल हेतै सहेली सब छोरी सब। गरम कते लाइन कटि गेला। मीटर में कते बिल उठलै से देखबे ने करै छै अल्लाह पंखे में हर समय तऽ जाउ ने तऽ बाहर। बाबू गो हाँ केना करबो तऽ? कथी केना करबी? कहलियै हमरो के जेतियै एक देव कोनो घुरियो फुरियो लग केना की करबो? नहि अखनी खेती किस्तारी के समय छै कतौ नहि जा तू। बुढ़वा ई खेतिये में हमरा आयल छै तऽ खेत रोपि लिअ ने तब जा। खेत रोप हमरा एते अथी डर अछि हम नहि जेबो खेत रोप। आब छौड़ा के कबलो पाती छै सेहो बुझना छी। आब ने चढ़बा पड़तै खसी रे। खसी नहि कहने रहियै ने बाबा धाम जाय पड़तै ओते मुड़न करबा। तऽ जी हँ ने ओना साहब जे तबे ए बात तऽ नहि छै नहि जा दै छै एखन हर बात नहि करू। तबरी नहि करबै तऽ कहिया करू से कहू तऽ। नमहर भए जेतै फेर दिक्कत भए हँ जेतै। नहि ओकरा बात करू बाबू सँ जेबै कते दिना केस राखबै जन्म केस रहै छै तऽ नहि बढ़ैत रहै छै। हँ हर समय सारी चाले रहै छै टीके वृक्ष रहै छै छोड़ा के। कखनो बगैत जाइ छै छरिया जाइ छै के ओकरा सम्हारैत रहतै। सब बुढ़वा से बात करू आ बाबा के जाकऽ तऽ एबरी बाबा सावन में केस कटा जेबै। देबै। सावन में एबरी आब चलिए एलै ने कते चलि दिन गेलै, बात लेक्चर विचार आ न करने रहबै तऽ ने पैसा ओरियाबऽ पड़तै ने। भए एतै सब भगवान छै की बाप हमर कोनो कंजूस छै तुरंत दए देतै। हँ तऽ जाउ जाउ देखू ने बाबू की कहिए। भेलो ने बाबू गो। ए तेरी हर बरकत लज्जै। मुँह में तऽ दाँत छौ नहि, 1 घंटा से छोड़ के बैठा ना है देखी चोटे जे कते से देखै छी। एकेदम घीच लेलकै। एकेदम घीचते तऽ घीच के में लगै छै 2 बेर 3 बेर। भूतगर छै कि सएह छै? बड़ी ढलगर छै भूमि। भरि मुँह आबै छलै रे। काल्हि परसुए से हम रेसना छी। काल्हिहो हम समझी जेबै, हम ओकरे घर पर जेबै। ओ सब नहि भेल तऽ नहि कोनो बात, ई जब भए गेल ने हमरा लाभ नहि रहियै कोनो से। किन्ना रहियै यौ? गेल रहे बिकै लए। हम गाम दिशा कहाँ जाइ छी यौ? अहाँ गाम दिशा खाइ एकटा वाला यौ, मोल लए के खाय वाला नहि यऽ। नहि एते सब घीच लेलियै अहाँ, अपने से घीचलियै? हँ हँ, और घीच खोराकी छै बाबू अखनी तऽ भातो लेतऽ? एहि चीजमे बड खोराकी। ई रसुन छै पाछू से चढ़तल। भात लेबा? नहि आब नहि। बाप रे, आइ दुबरा गेलियै की है? खाय बगैर, खाय बगैर के बना कऽ देतै? एहिठिना रहै तऽ केहन रहो, 10 दिन रहलो हरिया गेलो। काम कहियै तऽ केना भाई के फुचिया के चीज। हां एहिठिना रहै छी तखनी धोइ फोड़ि दे, बाप देखियै तऽ हमर। रामखलन ओ तऽ भैंसे जकाँ भाड़ा बर्तन छौ माजै लए। खा न देतै। वएह कहलियौ, बुढ़बा एले छै तऽ आब की बोलो से 200 टका देबै। 200 टका देबै। सरफ सरफ लाबि दे 1 पॉकेट। हां हां धरा दे। खा लिअ कनी कला लोट मोट खा लिअ। हां अच्छा एकटा काम छै, क्या देबै बाबू? हेतै हेतै। मैं दोहराबैयो पड़ैया। गोटा मे झपना लगले। झपना तपना नहि, तू नहि बैठती तऽ ओहो घीच लेती। बहुत के खाली कए देने। एक बेर सौंसे चलि गेलै, घचलियै छूटि गेलै। आब सब कहै छी भीतरे मे। लिए सुड़ैर दियौ। लेबै भात लेबै? नहि। खोराकी डबलै अहाँके? हँ। 3% तऽ लए लेलियै यौ। एहिमे खोराकी छै। तऽ अपनो घरमे खाइ छियै की? नहि, के बना दे? हँ से तऽ समझनियो नहि रहल ने। सपरि गेल। सपरि गेल? जय जय भए गेल। जय जय भेल फेर। कहै छै कि बहुत सामान बनेने आ खाय बेरमे एकटा तरकारी नहि नहि कुछ तऽ अभेलना जरूर होइ छै, हमरा नहि होइ छै से बात तऽ नहि छै। समझी हो? समझी? हँ कहू ने। कहलहुँ की की कहै छलियै जे बहुत चीज बनेने छलियै, कटहर अचार तऽ झोरी तऽ बड़ी तऽ मरचाइ तऽ तरकारी सब्जी आ खाय बेरमे। अहाँ लेकिन एकटा बात बुझि लियौ समझी। की आब अहाँ कहबै? फोन करैत करैत हारि गेलहुँ हम। अहाँके जमाय अहाँके बेटी फोन नहि लगल, आ लगल तऽ उठेलियै नहि। हे यौ हम कहै छी न तऽ दुनिया के सर कुटुम्ब झड़लै यौ। झड़ल हेतै। अहाँ सन लोक के छोड़ि देतियै। खेती लग गेल छै, कते क भए गेल छै तऽ जड़ले हेतै। लेकिन कहै छी अहाँ जे किछो नहि छै। उठू, अहाँ देखा दै छी, अहाँके देखा दै छी। कथी छै? की नहि छै देखा दै छी। 2 गाम और लोग खेतै तते देखा दै छी। चलू एकेटा चीज खेलियै ताहि पर कहै छी। ओ तऽ आइ दोसरे चीज कनिया लाबि कऽ ओकरा खायके मन भेल। अहाँ कहै छियै भगवान नहि। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।